अरे जब से भेलै शादी हो, भेलै बर्बादी हो, आफद के हम झेलै छी। अरे लोटा लऽ कऽ कानै छी, आटा हम सानै छी, आ मौगी खातिर रोटी बेलै छी, मौगी खातिर रोटी बेलै छी। बुझियौ कते धन धना का आँच जे लागल है का, रोटियो जरि जाइ है। जल्दी जल्दी बनाओ ना। आ तावे में हम भूख रोटी लागल बेलो छै। नहीं पबै छियै का, की करू हम? आइ खाउ ना, खाउ ना रे। यहाँ के हम जे थारी में रोटी कमी नहीं होय देब है ना। इहे लुरि जे पहले सीख लेने रहतियै तै तो दिक्कत नहीं होते रहे। बुझियौ। हाँ? आब देखियौ, मर्द भऽ के रोटी पका रहलियै हन तऽ सीखले ना, सीखते सीखते सीख जेबै। मर्द हो चाहे औरत हो, लुरि सब चीज के रहबा के चाही। कखन केहन आवश्यकता पड़ जाइ छै आदमी के। भऽ गेलै, भऽ गेलै, भऽ गेलै, भऽ गेलै। जल्दी लाउ ने, रोटी सरा जैतै। आ हा हा, हैया लिअ ना, हैया लिउ ना, लिउ ना। जा तोड़ के लाउ, तोड़ के। अच्छा, अभी थारी में हेबे, पहले खाउ बला दे। देखियौ आँय, जेना आदमी के साड़ी घोकैत जाइ तेनाहिते रोटी घोकैत गेलै। आँय, दूर नहि रहत तऽ रोटी घोटचतै ने। इहे रोटी हम बना के अहाँके खिबै छली, देखै छलियै गोल गोल केहन रहै छलै, पातर पातर। ते तऽ महिला के अरे हाथ छोड़ा के ला, बाते नौकरी कुछ खोजि और देलियै। है का। जाइ छै। बुझियौ। देखियौ, देखियौ। बाबू। देखियौ रे, ई की करै छै रे? रे, ए, ई की करै छै रे मोगिया हवा? रे बैसा ना, तोरा खुएबा। बाप रे। अखनी बौ खा रहल हन हमर रोटी रे, सब्जी। कनिकबो लाज नहि होइ छै रे सरवा? लाज नहि होइ छौ? एहि ला पढ़ेलियौ लिखेलियौ? आइ एहि ला पढ़ेलियौ रे? एना जे ऐ, बो कथी के लाज, कथी के लाज? हाँ, कनि मर्द के अगर अन्हारे मौगी गरम गरम बेल के दे आ खियाव परस परस के तऽ मौगी के लाज ने, आ मर्दावा जे उहे काम करे तऽ लाज? हाँ। हे, मौगी के काज होइ छै, बुझला ना? तोही एकटा जनानी नहि छा, तोही अच्छा। पुतहु नहि छा। हाँ, आइ, पहिले जमाना नहीं रह गेलै बाबूजी, जे हिनकरा सबके उम्र में होइ छलै, जे घर वाला के देवता मानल जाइ छलै, है ना? सुति उठि कऽ गोर लगै छलै, आरती देखाबै छलै, पूजा पाठ करै छलै। अरे आब कलयुग के नारी छियै हमसब, है ना? उल्टा नैया चल रहल छै। घर वाला नारी के पूजा करते तऽ ओकरा घर में सुख हाँ, हाँ। समृद्धि हेतै। हम अपना आ जे बाप के औरत के अपमान करतै तऽ तकरा हथी घर पर रखबै। नरक। रे सरवा रे, ऐ, उठ उठ, छोड़। जा, उठ। जा। खबरदार बाबूजी, अगर हमरा घर वाला के हाथ लगेलखिन तऽ। रे, लोक की आँय? कहतौ, की कहतै जे घंटी बुढ़वा के जे छै से बेटा, हाँ, आ ओ जे छै से मौगी के रोटी पका के की जे छै कहतै? खाइ लए। की कहतै लोक रे, ई सब का- गाँव घर के? ई का आँय? तोहर छौ? आँय? रे निठल्ला भऽ गेला, जहिया से बियाह कऽ देलियौ या काज करऽ नहि जाइ छै। रे, कते दिन हम तोरा कमा के खिएबौ? आँय? बाबूजी, जब तक हिनकरा शक्ति छनि तब तक ई कमाथिन आ हमर घरवाला हमरा सेवा में लगल रहते। जहिया ई मरि जैथिन चाहे नहि कमेथिन, ताहि दिन से सोचल जेतै जे आब की के। हाँ, तऽ तो हरिया चढ़ेने रहा जे बुढ़वा कते जल्दी मरि जाय, कते जल्दी मरि जाय। रे मोग नहरा रे, लोक देखतौ तऽ की कहतौ? की कहतै? की कहतौ? अही ला पढ़े कहतै कि जे बहू के सेवा कऽ रहलै हन। आँय, तऽ कोनो खराब बात थोड़े कहतै? अरे सेवा करै छियै हम। से जी। आँय। सौंसे गाँव में पतिव्रता नारी होइ छै की? हाँ। लेकिन आब पहिला मरद छियै जे पत्नी व्रता नारा या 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 है ना, होय के पत्नी चाही। वार्ता पुरुष भेलियै हम। हाँ। बड्ड हालांकि- नीक लागै छै। हाँ। बड्ड नीक बड्ड लागै नीक। छै, बड्ड नीक लागै छौ, बड्ड नीक लागै छौ। हो जा। आँय रे, तोरा लेल हम नौकरी खोजि कऽ देलियौ भट्ठा पर। आँय, कहलकै पढ़ल लिखल अछि बेटा? कहलियै हम बी ए केने छै। ओ। बी ए केने छै। कहलकै मुंशीमे काज दऽ देबै। आँय, हम ताहि लए एलियौ कहै लए, तू जा। मौगीके रोटी बेल बेल कऽ खियाबै छै रोटी ओ बेल बेल। भट्ठा पर भरि भरि दिन रहे पड़तै ओतऽ पर, ओ तऽ बहू के के देखभाल नहीं करतै? सैन जी। आँय? नहीं, दूसरा के नौकरी करने जाइएगा आ ये नहीं हमको दिक्कत होगा तो हम चल जाएगा। तें दुआरे हम आपके ही साथ रहेंगे, आपके ही नौकरी करेंगे। हाँ। ओ नहीं तो हमरा बहू के जे है जीविका में नौकरी भेटल है। हाँ, ओ सीएम बनल है, सीएम। हाँ। रे, सी एम बनै या डी एम बनै रे, जे मरद घरमे नहि कमाइ छै तऽ मौगी ओकरा पूरा अपना कब्जामे कऽ लै छै। हाँ। नहि मरद रहै छै, नहि मौगी रहै छै, बीच वाला छक्का बनि जेबै। नहीं छक्का बनि नहीं जेबै। बाबूजी, अहाँ के कहे के मतलब की है? कहे के मतलब की है? अरे हम बहू भेलिए, ओ हमर से भेलखिन। आँय? आ हमरा दुनू पति पत्नी में अगर तालमेल छै बाबू। तऽ अहाँ भंग करऽ चाहै है छियै तऽ के? तालमेल राख ना, तालमेल जाइ छै। हम बाबू। कहाँ कहि के छोड़ि देला? बहू हमर खा के छोड़लक, कनि हमे खा ला। अला अला, चल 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 चल। आइ तोहर बहू के आइ हम खइयौ रे। आइ रे, कतऽ बुझि चलि गेलौ तऽ? ऐंठ नहि ने भेलै? ऐंठ वाला रोटी हम निकालि लेबै, सब्जी देखियौ, बचल छै तऽ देखियौ। दूर भऽ जेतै ना। ला ना। बुझा, बुझा। रे बर्बाद भऽ जेतै तरकारी आलू कोबी के तरकारी है रे बौआ एक दिन कुत्ता बना दे तू तोरा कुकुर कुकुर जकाँ बुझतो बुझली ना आइ कहलको रोटी बेलै लए काल्हि कहतौ जे हमरा नुआ तुआ सब साफ करै लए ढील हेरै लए माथामे अथी करै लए कहतै की आइ। कऽ रहल छियै बाबूजी ससुर छथिन हाँ। ससुर जकाँ रहथिन एक से बेर कहि रहल छनि हिनकरा जे हमरा घर वाला के कान फूकै के कोनो अथी नहि छै जरूरत नहि छै समझ गेलखिन हाँ, हाँ। ई बाप छथिन कि पाप छथिन अरे सैह में मेल छै हमरा जेना मोन हेतै हम अपना सैह के संगे तेना रहब हाँ, तऽ- तऽ हिनकरा की दिक्कत छै आब जे माय बाप समझबै छै तऽ ओ बाप नहि माय पाप बाप भऽ जाइ छै सही बात। इएह करऽ के छै तऽ घरमे जाकऽ करऽ ने कहलियै। घरमे जाकऽ करऽ ने हाँ, कथी लए हमर हमरा इज्जत अपना- प्रतिष्ठा हम गमबै अपना छै अंगना मे ने करै घर छियै। में खाना खा के हा तऽ मुंह दाबि कर रह जे कहै हाँ। हमर बहू सएह कैल कर तू बुझल हा दियौ ना ओ भिनसुरका साड़ी जे बदलियै नहा कऽ से दियौ ना खींच कऽ कोले आनि पर देत हाँ धो देथिन, जा। तब तक हम खाना बना रहा लेट भऽ हम जेतै अरे, हम धो अखन दियौ। ब्रश लगा की के- भऽ गेलै की भऽ हम धो गेलै दियौ की भऽ गेलै जे करऽ के छौ से कर आइ के बाद नहि टकबौ नहि टकबौ हम तोरा सबके बुझली ने जे करऽ रे ओहो कथी लए पहिने छै हँ दुनू प्राणी खोलि नाच कर अंगनामे नाच कर सब कोई बात नहीं यार नाच डीजे कर। हाँ, पर तऽ नाचबे बाबू करबै। नाश्ता खोला ना हाँ पुतौ के झूठा बुझा बुझा के भाग गेलै बे जा दी जा जा वहीं खाओ वहीं खाओ खा के पूरा हुम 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 हम हो बुझली कि ना बुझली दमगर रहबै तब ना लड़बै का तेल जमाना ला, केहन ला, हो ला, गेलै ला। के दाइ ये भौजी की ये देवर जी कहाँ रहै छियै भेटो मुलाकात नहि दै छी किया मिठाई लए कऽ हमरा खोजैत रहै छी की मिठाई के अहाँ कहबै तऽ लॉलीपॉप खिया देब दुर्जा जा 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 अहाँके बियाह शादी होत ना तऽ घर वाली घर में बैठल रहत आ खाना बना बना के खियेबै भौजाई के के पूछे आजकल के जमाना जा जा में, केहन बात बाजै छी अरे हमरा घर वाली हेतै तऽ घर वाली हमरा खाना बना के खियेतै कि हम खियेबै घर वाली के ढोर बाबू अनाहिते मिलै छलै कतौ तऽ कथी कहै छलै की ये भौजी की समाचार है आ अभी पुछबो नहि करै है आ सुनलियै ये बड़ रहे घर में बैठल आ अपने खाना पीना बना कऽ दै है खाय ला केहन मौगियावा हो गेलै ये आँय दूर हमरो कुछ कुछ सुनाय में आयल हन कि बात सही छै हँ ये बौआ सही छै बुझि कहै जाइ आ ये पढ़ि लिख के कोन फायदा भेलै तऽ कोनो की फायदा जाने भेलै गेलियै। लोक पढ़ि लिख के नौकरी चाकरी करे है कि मौगी के गुलामी करे है आँय से देखियौ ने आइए आ कते समझदार छलै पहिले कते बड़का बड़का बात डिंग डांग हाँकै छलै ये हम बीबी का कुछ नहीं करेंगे हम उससे काम करवाएंगे आ अभी कथी नहि कहे जोरू जोरू का गुलाम बन के रहूंगा से जोरू के गुलाम बनल पता नहीं, लेकिन आइ काल्हि के मौगियो सबके सोचे के चाही ना जे पति पति होइ छै ओकरा से केना काम काज करबैये महिला के काज छै घर के काम काज केनाइ मर्द के काम छै बाहर से कमा के देनाइ यौ बौआ आब जब मौ मर्दाबा मौगिया हवा बन के कहते हम ही करब सबटा काम तऽ मौगियो के कथी है ओहो बेचारी सोचे छै तऽ हम बैठ के पलथा मार के खाइ छी शायद हमरा कऽ के देबे करैया खाइ ला आँय ओकरा पता तऽ कुछ नहि। करे के नहि पड़े हम तऽ कहै छी सब जे एना करतै तऽ गाँव घर प्रभाव पड़तै कि नहि पड़तै कि पूरा प्रभाव सब पड़तै मर्दाबा सब कहतै जे हम चूल्ही फूकै छी हम खाना बनै छी काम काज नहि करे जेबो आ खाने पीना बना के खेबो एना में की होतै घर के विकास कम जतै आँय जब मर्दाबा कमेबे नहि करतै तऽ मौगी के घर में रुपैआ कतऽ से अतै आँय? मौगी सब चाहे छै कि हमेशा से हमरा लग में रह हमरा पास में रह आ जे जे हम कही से से कर आइ काल्हिके मौगीके सोच इहे छै बियाह कऽ के आयत आ चाहत कि सेह के हम उंगरी पर नचाबी तऽ सेहे ढोरबा है पर नाचि रहल छै दूर जा हम सब कहाँ के भैया के कहलियै एको दिन जे हमरा पानियो भरि के एक लोटा आनि दू अपने सब कुछ को धऽ के दै छियै से आबै छै भरि छिपा दै छियै खाय ला तरुआ बघरुआ दाल जे कहलक से हुनका जे मन फेवरेट चीज रहलक खायके से हम बना कऽ धऽ दै छियै आ साँइ है ओकरा नीक से कमा अथी बना सुना कऽ देबै खाय तब ने जेतै कमाय ला आ वही आ बात जब मौगी कामे काज नहि करतै मर्दबे काम काज करे लगतै तऽ मौगी कहाँ से ओकरा इज्जत करतै धूर मौगी के बुझा घून धेने कि कोनो की जाने बीमारी गेली बुझा बजर खसबी टीबी के? दमा सब आँय? धऽ लेने है तें दुआरे ओना करे हम तऽ सकै कहै नहि छी काज काज किया नहि कहै छियै ढोरबा बौआ के अहाँ सबके मिले तऽ कहैत है एहने मकचुतिया वाला काम करै छ घरमे खाना पीना बनबै छ कि काम काज करे अच्छा जेबै ठीक है भौजी हमरा भेटतै ने तऽ हम ओकरा कहबै ठीक है। ठीक हम चलै छी कनि लेट भऽ ठीक है रहल है। जाउ हमहूँ जाइ छी बाप रे, सौंसे धान के चरा देलक महिषी महींस वाली महींस खोलि के की कहै छी परेशान भऽ घंटी काका कतऽ मुँह छुपा के जाइ छौ नहि, हैं? रौद- कते- रौद केकरा दुआरे। केकरा से तू मुँह छुपेबा कह ना पूरा समाज में एक काम कर ना साड़ी पहन है दुनू बाप बेटा आ घूंघट ओढ़ ला क्यों नहीं मुंह देखता आ क्यों नहीं कहता कि मर्द है कि जनाना है रे बौआ रे मुँह कथी लए झाँपब आँय ई तऽ रौद दुआरे जे छै से माथ पर एना कऽ ढालल नहि देखलियौ जे तोँ जा रहल छह हाँ हाँ आहो ई बात बता बता जब बेटा के मोगियाहे बनावे के छल तो कतरा पढ़ेलक लिखेलक छोड़ दी तक सरबा अथी लहंगा चोली पहन लेते आ चल जेते ट्रेन में आ ताली बजा बजा कम से कम पैसो तो कमेते ना। भागलो बाजल, भागलो बाजल रे बौआ। तोरा सबके कारण सुन से ना, ना हमरो सुन। घर वाली कहै छल कि हे ये जेना हम देखै छियै हुनका अथी ढोलबा बौआ केना अथी घर वाली टहल कऽ दै है तेना अहाँ करू ने घरमे काम, मारो मारो चप्पल से मुँहे टेढ़ा कऽ देबऽ हम कहीं के। देखी बौआ, ताली दुनू हाथसँ नहि बजै छै। एक तरहसँ देखी तऽ बात तऽ ठीके छै। हँ, आ कि देखी मौगी कराय तऽ बड़ बढ़िआँ आ पुरुष केलक तऽ बड़ खराब, लेकिन हेबाक चाही दुनूके तालमेल। लेकिन अगर मानि कऽ चली जे मौगियाह भऽ जेनाइ ई कनि खराब छै। तऽ की करबै, बी ए पढ़ेलियै, काज नहि लगै छलियै, भट्ठापर मुंशीके काज धरा देलियै, बुझलियै, बातचीत सब कऽ लेलियै। आब जहियासँ हमर पुतोहु एलैए, आब पता नहि नून पढ़ि कऽ खिया देलकै की केलकै, हमेशा ओकर सेवामे लागल रहै छै। की कहियौ बौआ, लाज तऽ हमरो होइए, आँय, लोक चलऽ नहि दैए, लेकिन करबै कथी? आँय, आब बेटा पुतोहु जब भऽ जाइ छै, बेटा पुतोहु किछु कहै छै तऽ आब आइ काल्हिके गार्जियनके बस चलै छै। किया नहि चलतै? हँ, वएह भऽ जेतै गार्जियन, किया नहि बस चलतै? नहि, नहि, तू सही गार्जियन सही में नहि चाहक तो ओहन पुतौआ के नतिन में नाच के रख देते छला ओहन बेटा के। हाँ, मर दे कि मर्द के झड़ छै। हमरा सबके घरवाली नहीं है, हमरा सबके बाबू नहीं है, कहाँ ओना चले है, कहाँ अढ़ाबै है? नहीं। तरसा नापि लेबै एके नहीं, बार में सीधा। जँ अपने सिक्का खोट छै आँय तऽ हम दोसरके की कहबै? छौड़ाके कहै छियै तऽ छौड़ो मुँह लागल बाजैए, आ पुतोहुआके की कहबै? आँय, ओ तऽ पर घरके छै, वएह ने सम्हारि कऽ रखतै। आँय, आ शुरूसँ जे छै से ओ मौगियाह भऽ गेलै, ओकर एक एकटा काज करऽ न लागल। जे समय विवाह भेलै ने ढोरा भैया के, वएह समय में जे बहू के ई टहल कर लगले, ताहि दुआरे बहू तऽ गेम लेलकै ओकरा। वएह, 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 आ बात चानी हमहूँ पर कहै घानी छी। बुझे लगले, जे जे बहू करे से ओ करे है। बौआ, कतहु निकलै नहि छी, पूरा गाममे बात फैल गेल छै। आँय, आब कह, आइ तक कोइ जे छै से एक रत्ती अङ्गुरी नहि उठेलक हमरा चरित्र पर, हमरा परिवार पर। आ आब बेटाके बियाह केलहुँ, पुतोहु आबि गेलै, तऽ आब सौँसे लोक हमरा एते तक धियापुता सब कहैया, हँ आइ पुतोहुके कएटा साड़ी धोलहक, आइ की की केलहक। कहबे करता, लाज। कहबे करता। अभी आगे आगे की सुनने के मिलता है, देखते जा ना। ताहि दुआरे कहै छै ना, छौड़ा के घर में नहीं रख, कतौ बाहर परदेश भेज दहक, बुझलक कि नहि? तू एक रत्ती हमरा बेटाके समझबियै इधर तू तऽ। हम तऽ समझेबे करबै, मगर तू ओकरा कह बौआ घर में नहीं रह, बाहर परदेश निकल जो, सेहो छठि के कोशिश बाद कर। हम बाहर जा रहलियै हन, हमरे साथे भेज दिहक। आ, ठीक छै, ठीक छै, जा। देखै छियै जाकऽ खेत में। ए ढोरबा, ओ तोरे मुन्ना। खोजे छलियौ दिया लऽ के, लेकिन आइ भेटे गेल। ओ की बात, की खगीत भऽ बाप गेलौ रे से? बा, हमरा कथी खगीत होत? हमरा कोनो नून तेल घटि गेल कि रुपया पैसा घटि गेल? ए, कोन बात है बात? बात इहे है कि तू जे मौगी के गुलाम बनल छी, कादुन मौगी के रोटी बना बना के खिबै छी। हाँ। आय घर के मौगी नहीं तऽ सबटा काज करै छी, तऽ एते पढ़ि लिख के की, पढ़ि लिख के की केलही? तऽ आँय? पढ़ि लिख के देखै छियै नौकरी कऽ रहलियै हँ। ओ मौगी आँय? के गुलामी करै छी, नौकरी भऽ गेल, कते रुपया देहु दरमाहा? रे तऽ पढ़ि लिख के जे कहाँ कतऽ छिछिएलियै, नौकरी चाकरी नहि भेटल। अच्छा। तऽ आब घर में रहै छी, बहू के सेवा करै अरे छी। नहि नौकरी भेटलो सरकारी तऽ बेस तरकारी, अरे तऽ प्राइवेटो नौकरी कऽ सकै छी ना, पढ़ल लिखल से। तऽ आब जरूरी नहि, बहु नौकरी कऽ रहलै हन। ओ जीविका में सीएम के नौकरी भेटलै ओकरा। ए, कते हाँ। रुपया दै है ओ? 10 रुपया 20 रुपया ठेक ठेक के उ अथी ग्रुप वाली मौगी सब से लै है, तऽ ओहिसँ पेट भरे वाला है, 15 गो ग्रुप जोतै है उ। हाँ, तऽ 15 हाँ। गो जोतै तऽ क्या गो ओकरा रुपया? जे 18-20 हजार रुपया भेटै है ना। हाँ, तोरा कहे से 18-20 हजार रुपया भेटै है। ग्रुप में के लोन पास होय तऽ ओहिसँ 200 400 रुपया 500 रुपया दऽ दै महिला सब। आब कुछो होय, एगो कर रहले हन तऽ कोनो अरे दिक्कत से नहीं। बात नहीं, हमरा कहे के मतलब तू मर्द छी तऽ बाहर के काम काज करबी ना कि मौगी के गुलाम भऽ कऽ घर के मौगी जकाँ सबटा काज करै छी तऽ ओ तोरा नीक लगै हौ? गाँव घर के लोक सब सब दूसे हंसै हौ। हम सब नहि छियै मर्द? हम सब कहाँ काज काम काज करै छी मौगी वाला? मर्द में जन्म ले तऽ मर्द वाला काज कर, मौगी वाला काज नहि कर। किया नहीं करबै, किया नहीं करबै रे? एखनो अपना हाथ से आटा सानि कऽ रोटी देखी, पका देखी। कऽ आ हाँ। तब जाकऽ नाश्ता खुएलियै अपना बहू बुझही के। तऽ इहे मौगी मेहरा वाला काज न भेलौ? हाँ। मौगी वाला काज ऐसे नीक हो जे साड़ी पहन ले, चूड़ी पहन ले, आ मौगी के जे शर्ट पैंट पहिरा दी, लुंगी गंजी पहना दी, आ मौगी के मोछ बना दी, अपन घूमतो मर्दाबा बन के, तू मौगी बन के घूमिहे। बुझियौ, सबसे नीक रहतो। मौगी रे हम मेहरा साया कहीं साड़ी के। ब्लाउज किया पहिरबै रे जा त खाना बनेबे करै छी रोटी बेलबे करै छी त साया साड़ी ब्लाउज पहिरे में कोन दिक्कत कोन लाज ई गुण भेलै हाँ त उहो गुण भेलै हमर उहो एकटा गुण हो आँय? दू चार बेर इधर उधर घुमि जेबही एना एना ताली बजा देबी त उहो 10 20 रुपया भऽ जेतौ उ बेचारी बन करै है तऽ हम घर करै छियै हाँ हाँ कैला ने भेलै कि नहि भेलै बन आब उ करै। बेचारी कतौ थाकल मारल हेतै आ जे अपने से फेर रोटी पकेतै आँय अंगना घर करतै तऽ नहि ने होतै धू तोहर एहन जिंदगी से तऽ लोग डूबि के मरि जायके चाही तऽ जहर मोहर खा के मरि जायके चाही तू तऽ पतित छा कोनो गतर में लाज शरम रहतो तब ना तोरा तऽ लाजे शरम नहि होइ छौ बुझियौ अनाप शनाप बहुत बात बाजि रहल मंगला अनाप शनाप आँय? नहि सही कहै छियौ अखनो मौका सुधरे के तऽ सुधरि जो मर्द बन मर्द में जन्म ले मर्द बन मौगी वाला काज नहि कर मौगी के काज छै घर के काम काज के बड़ा सिखाबै लए आयल हन हाँ, बड़ा तें सिखा- दुआरे ने मौगी बहु पोता कहै होतो अरे हमरा किया आँय? कहत बहु पता हमरा आँय? किया कहत आ हमरा मौगी कहै है तरहती पर के रखने है ए, तरहती पर आ श्याम के दुनू के मौगी तालमेल के है। गुला, मौगी के तो है के तखई है मौगी जे जे कहतो से से करे मौगी के अरे पार कदी सुनी है। बात करे छा तू मौगी के मौगी मेहरा कहीं को रे नारी एक शक्ति है हाँ। देवी है दुर्गा है काली है हाँ। उसको जितना सेवा करेगा उतना नेवा भेटेगा सही बात तो बैठले बैठले खइहा ऊपरे से नारी देतो बरसा देतो ये कहाँ गेलियै ये ये ढोरबा के कनिया हे निया बाहर निकलू ता आइए की बात रहते आइए केहन छी गुब दीवार के अपने बैठल छा घर वाला से सब काम काज करबै छियै आइ मौगी के नाम पर कलंक छी अहाँ कथी आँय? भेलै से कथी भेलै ये बैठू ने आँय? हमरा कहे के मतलब है मौगी के काम है घर में अगना घर करना बर्तन बासन मिजना खाना पीना बनाना कि मर्दावा ई काम सब कर लगते तो मौगी कथी करते जते कोदारी चलावे ला खेत में एगो बात आँय? कहू आब हमरा घरवाला के मोन छै जे हमर घरवाली सुतले रहे हमही कऽ कऽ खियाबी ताहिमे दुनिया लोकके की एतराज छै आँय? अरे दुनिया के लोग के एतराज नहीं है गांव घर में सुनते त की कहते एगो मौगी के चक्कर में पूरा गांव के मौगी बदनाम हो जाते कहते देखी ना फलाना गांव में मौगी सब स्या से काम करबे स्या से खाना बनबे है ई थोड़ा ही कहते जे एके गो मौगी करबे है आब सब मौगी के ठीका लऽ कऽ तऽ हम नहि निकलल छियै आँय हम नहि पैदा भेल छियै जे सब मौगी के आब से केना रखतै कोनो मर्दबा दारू पी कऽ अपना बहू के मारै छै कोनो मर्दबा अपना बहू के तलाक दऽ दै छै कोनो मौगी अपना से के छोड़ि कऽ दोसरा मनसाबा के लऽ कऽ भागि जाइ छै कोनो मौगी बाध बन घास भूसा लऽ जाइ छै कोनो मौगी पलङ्गे तोड़ैत रहै छै तऽ हम तऽ अङ्गने अङ्गने नहि जाइ छियै ककरो खिस्सा करै लए नहि जाइ छियै कहै लए जे तू किया सुतल रहै छी तू किया घास छिलै लए जाइ छी तू किया मर्दबा संग बतियाइ छी हमरा घरमे घुसि कऽ जे कोइ मौगी मर्दबा आबै छै कहै लए तकरा करत लाज शरम नहि होइ छै बेशर्मा बेशर्मी के जे हम अपना स्यासँ ने खाइ लए बनबबै छियै कि पैर जतबबै छियै कि नुआ धुआबै छियै आँय तऽ दर्द सौंसे गाँव लोकके किया होइ छै आँय? अरे में दर्द के कोन बात है अहाँ जे करबाबै छै घर वाला से सबटा काज तेना सब मर्दबा ने सीख लेते ये सब मर्दबा कहते कि हम मौगिया के काम करब दोसर ठमन काज करे ला नहीं जाए त रुपया पैसा कतऽ से होतै सबके सेके हम ठेका लेने छियै सबके सेके हम जिम्मेदारी लेने छियै हम अपना सेके लेने छियै हमरा अगर मोन हेतै जे हम फटले नुआ पेन का से संगे हम घरेमे रही हम बाहर परदेश नहि जाय दी आँय तऽ हमर मर्जी छै ने अहाँके मोन है जे घरमे रही बाप अपना रे सेके बाहर बाप, परदेश आब नहीं बर्दाश्त होइया आब ऐसा है जे जहर महल खा के मरि जाय मरि जाय लोक रास्ता नहीं चलऽ दैया केना चले देतन रास्ता कनिया। पर आ एहन किरदानी बेटा पुतौ करतन त कथी लए एला? हाँ एकर पुतहु ना दोसरा के तौला कड़ाही में मुंह दऽ अयलै दोसरा के घर में चोरी कऽ अयलै दोसरा के मर्दबा लग घुसि गेलै जकर नाक टीक कटि गेलै आइ बहा पता के इज्जत प्रतिष्ठा देखा, चलि गेलै देखा, एक सारा अधुआ हे देखा, जावला मारकी वाला देखा, हमरा सारा अधुआ घर कहै में छै। तऽ तोरा देह आँय? जरै छौ। लाज आँय, विचार तोरा ना देह जरै छौ तब सौंसे है तऽ कनि बाहर निकला ना कनि बाहर लोटा निकल के देखा ना है हमरा के कहै हमरा छै, बेटा के तो खिचाइ बिगाड़ के कऽ राखि गुड़ देलक देबै। हमर बेटा यहाँ नहि छल बीए पढ़बेलहुँ आँय हाँ। नौकरी लगबेलहुँ ओकरा लेकिन तो जहिया से अयला ओकरा बिगाड़ के राखि मोग बेहरा बना हाँ, देलक हमर आँय? से छी हमर माय बाप रुपैया दऽ कऽ बियाह केलकै रहे फ्री में नहि कयने रहे जखन दूगो रुपैया घटि गेल रहे तखन केना गैर खोल के नचै छलहुँ आँय है दहेज लेगा तऽ लेगा तऽ दहेज पर शादी किया है बैठ के खाएगा तो खाएगा अच्छा तऽ एकर मतलब छै जे नौकर बना के राख नौकर? आँय? घर वाला के नौकर पहिले बना होते जखन बेटा के के आँय? बेचलर हो रहे ना पहिले नीक बेटा के नहि हेतऽ बेचलर हो रहे। पिल्लू फड़ता आँय? पिल्लू फड़ता तोरा बाप रे बाप अरे क्या की कहै है की की कहै की? है देखै ने तू भगता निमल कथी गेलै कहै हमरा छै? ऊपर। हम कहता हम कहै छियै आइ हम बाबा, कहै छियै अरे कुतनी आँय? हां कि हमरा ना देखल होगे कि हमरा ना देखल हां जमाई जमाई त मग मग चुतिया सन के होले तोरे हमर त श्याम मगिया मग हबा चुतिया मगिया छौ, तोरे श्याम मगिया मगिया हबो सा। करा श्याम मगिया हबा लबरी लुचिया तै ने है कनिया। ने खबर पहुंचा चने फिरे छै किछु अंगने दिन के बाद मौगी की कहते बुझला हाँ। हाँ, घरवाली कहते जे ट्रेन में चल जाओ नुआ पहन ले हाँ आ जना मंगेते रहे देखियौ देखियौ दे। बाप हमर है आ पैसो कर हाय ला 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 रे दे दे हाय दे हाय कऽ हाय दे देता। दे दे पेट में हाँ घा कऽ देतो पेट में कछली कऽ देतो हाय हाय कऽ कऽ अयतौ तहु पहन लिया तहु सारे आउ ओकरो पहना दिया अहाँ नहीं ना बाजू हाँ। हम बाजबै आइ तोरा की कहै के मन में हम्म। की करे के मन में हाँ नहीं आँय? हमरा लोग चलऽ नहीं दैया हाँ लोग चलऽ नहीं दैया समाज में जे हम सर उठा के चलै छलहुँ एना कऽ कऽ मोछ टॉप पर दऽ कऽ आँय आ से नहीं चलऽ दे ए, केना लाज हिनका चले देतन बेटा जे एना लोग के बाते मरबा तऽ मरऽ तू मरऽ। हमरा कोनो दरकार नहीं हमरा मरऽ। कोनो शौक बेसी करे हानि होइ छनि तऽ जहर महर खा कऽ दुनिया से चलि जेथिन जहर आ ई महर। मौगी के हानि होइ छै तऽ इहो मौगी अपन सएह खा ना लेतै। हाँ, हाँ। आँय? हम करा यार हम बाप नहीं छौ जहर मार खा लिया हाँ मर जा मर जा हाँ तऽ हमरा कोन रे दरकार ओ महर किया मरबो अहिठाम सरवा मरबो अहिठाम मरबो अहिठाम मरबो ए, बाप, नहीं नहीं बाप, नहीं अब अहिठाम मरि जेबो आब तऽ थाना पुलिस अतै एकरा दुनू ये मौगी छोड़ा देंगे तो फैस जेबै गई कल यहाँ पुलिस लग जाओ हां पुलिस हां रुकै छै थाना पर फोन जे कहथिन से जे कहथिन से हेतै बाप रे बाप फांसी लगा के मरि हम तऽ जा कहलियै मजाक फांसी में लगा के मरि जा आइ, सरवा हम फांसी लगा हम तऽ ओनाहिते तोरा पीत गोसा में कहि देलियै पीत तू गोस्सा में सीरियसली कहि बात के देलहुँ। लऽ लेल हाँ आँय? आँय बाबू एना नहीं कहक अगर तू मरि जेबक तऽ हम दुनू प्राणी फँसि जायब कऽ। सही बात। पीठ छोड़ के भीतर में चलि जायब जे कहबक सएह हम हाँ करबै उहे में भलाई छै अब इहे जितालखिन हम दुनू देख। प्राणी हारली हमरा तोरा दुनू प्राणी से कोनो दुश्मनी अछि नहि तो हमर संतान छै खून छै आँय? आ एकरा बियाह कऽ कऽ अनलिया ई हमरा घरके लक्ष्मी भेलै आँय तोरा दिया जे लोक दूसतै एकरा जे कुलक्षणी कहतै तऽ हमरा नीक लागत नहि। रे बाबू नीक लागत नहि नीक लागत। आँय? हम बाबूजी। चाहै छी सुखी सुखी जे छै ने हँ तू दुनू प्राणी रह तारा की कर एहन काज कर जे कही घंटी काका के हँ बेटा पुतोह के देख बाप रे बाप आ बाबू सही बात कहलखिन हमरे माथा भ्रष्ट भेल छलै बुद्धि हरण भेल छलै अरे जे काम मौगीके करैके चाही से मर्दबा करै छलै आ जे मर्दबाके करैके चाही से मौगी करि रहल छलै बहुत बड़ा गलती कऽ देलियै हम माफी मांगै छी हिनकरोसँ अहूँ सब माफी मांगै छी हमरा माफ करि दिअ आइके बाद हम खाना बनेबै हम कपड़ा धोबै हम घरमे सबके सेवा करबै आ हमर घरवला बाहर जेथिन कमाइ लए अरे मन खराब भऽ जात तऽ तोरा करतऽ तऽ कोनो दिक्कत नहि छै हम अपनो कनियाके करै छी ले तोरा सासके ओ अलग बात छै लेकिन ई तऽ पाप वाला बात सही करबऽ बात सही बात तऽ आब हमरा जे छै से ई सब देखऽ के नहि ने नहि बाबूजी आइए से नहि आब मिलतै जे जे तू कह सएह करबै आ नहि तऽ हम मरि जेबो सुनलियै हम मरि जेबो हाँ। बुझली ना जे काज हम कहै छलियै ओ काज सब अहींके करे पड़त कोई बात नहीं टेंशन नहीं लिअ हम अपने से कऽ लेबै आब। आ तो नौकरी करे ला या तऽ बाहर चलि जो आ नहि तऽ बुच्ची बाबू के बाबूजी। भट्ठा पर बात केने छी बाबूजी, सुपरवाइजर भट्ठे पर के काज छै 15,000 रुपया देतो बाबूजी भट्ठे पर जेथिन बाहर कला भेथिन हमरा सगरे हाँ ओहि भट्ठे पर मुंशी वाला काज कर हाँ तऽ ठीक छै हाँ खाली हम जाउ ना खाली ईंटा गिनती करे के इएह ना हाँ कते टेलर गेलै कते टेलर एलै कोयला कते एलै कएटा मजदूर छै कते ईंटा बलै ठीक छै इएह दुनू सब। बाप बेटा बतिया जा। हम जाइ छी जा तू गोर हाथ धो के आबऽ जल्दी ठीक छै खाना खा लीह बाप रे बाप